मिथिला मैथिली के सम्मान वापस नहि होइ छै, मिथिला मैथिली के लेल हम किछु कऽ नहि सकब, ताबे तक हम पाग और डोपटा कतहु मंच पर संविधानो किया नहि आड़े आवे। मिथिला राज्य के जे मांग मिथिला मैथिली के एहिठाम के आम जनता के छै, ओकरा हम सदन के पटल पर राखब, अपन पार्टी के एजेंडा में सेहो शामिल करायब। आठ सभागाछी में आप मौजूद हैं, किस तरीके का, क्योंकि भीड़ काफी ज्यादा यहाँ आई है, कैसा समर्थन देख रहे हैं? आइ हम बाबा विद्यापति डीह से शुरू भऽ कऽ मिथिला और मैथिली पाग के हम सम्मान वापस करऽ के लेल एक जुलूस के शक्ल में एहिठाम हम पहुँचलहुँ, जतऽ मिथिला मैथिली सेनानी और मिथिला के मैथिली के संगठन के प्रमुख संगठनकर्ता आनंद जी, टिंकू जी और हमर जन सुराज के जतेक उच्च पदस्थ पदाधिकारी छथि सब एतऽ हमरा सम्मान देला। आइ एहि ऐतिहासिक मिथिलांचल के सौराठ सभागाछी, जे सबसँ पुरान किदवंती एहि सौराठ सभागाछी से जुड़ल छै, ओहिठाम हम सपूर्वक के घोषणा केलहुँ जे हम सर्वप्रथम मिथिला और मैथिली के प्रति अपन वफादारी निभायब, ओहिके प्रति हमर जिम्मेवारी रहत। ओहिके संविधानो किया नहि आड़े आवे। मिथिला राज्य के जे मांग मिथिला मैथिली के एहिठाम के आम जनता के छै, ओकरा हम सदन के पटल पर राखब, अपन पार्टी के एजेंडा में सेहो शामिल करायब। आइ हम दोसर शपथ एतऽ लेलहुँ जे जाबे तक मिथिला मैथिली के सम्मान वापस नहि होइ छै, मिथिला मैथिली के लेल हम किछु कऽ नहि सकब, ताबे तक हम पाग और डोपटा कतहु मंच पर नहि पहिरब। चौधरी बैजू के नेतृत्व में मिथिला राज्य के आंदोलन के उनकर संस्था के हम सदस्य छियनि। हम सब 20 वर्ष से मिथिला मैथिली मिथिला राज्य के मांग के समर्थन कर रहल छी। आइ सम्मान यह जे विद्यापति के डीह से चलि कऽ हम एहिठाम सौराठ सभागाछी तक पहुँचलहुँ हैं और सौराठ सभागाछी में जे हम शपथ लेलहुँ हैं और जे हम घोषणा केलहुँ हैं, वएह हमर भविष्य के कार्य के बता रहल अइ जे हम की करब। ऐतिहासिक धरती पर सब मिथिला सेनानी, मैथिली के संगठनकर्ता जतेक मिथिलांचल में मिथिला मैथिली के लेल आंदोलन करै छथि, हुनका हम कहै छियनि जे एक बेर हमरा छोट भाई मानि कऽ, जेठ भाई मानि कऽ हमर सहयोग करथि। हम मिथिला मैथिली के आंदोलन के प्रति प्रतिबद्ध रहब। अहाँके सेनानी जे छै से बैसल छै और ई अहाँके लगातार सहयोग केलथि हन, हम सुनलियनि हन, की कहबै सर? ई हमर ई लक्ष्मण जकाँ हमर एहि चुनाव के जे छै से छथि, एकरा हमरा पार लगेता, पार लगेता, इएह चुनाव लड़ि रहल छथि।